और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। अहाँ नहि बुझै छियै कोनो हमरा कथीके टेंशन अइ। पहिले हम ओकरा बजनिया कहै छलियै, लेकिन आब हम टोला पड़ोसामे बुलै लए जाइ छी, कतहु जाइ छी तऽ लोक हमरा ताना मारैए, अपन बच्चाके अपने खा लेलए, केहन हरहरी छलए से अपन शराब तोरा अपने पड़ि गेलो। हम केकरा कथी कहू। झूठे के टेंशन अहाँ लेले छी। हम कहै छी जे सार अहाँके कहलक ओ देते हमरा बेटा, देते हमरा बेटा। जब हमरा कोई चीज के टेंशन न हब तो उस सार गौवा के टेंशन करे के कोन जरूरी है। हम अहाँके कह देली एकटा बच्चा नुकसान हो गेलै तो कोनो बात न, भगवान पर भरोसा राखू, सब चीज ठीक हो जतै, अहाँ न लू टेंशन। कथी कहै छी बम बम, अहाँ तऽ हमरा मन के तसल्ली दै लए कथी ने कथी करै छी, लेकिन नहि, हमरा अकेले नहि आत जियल, हमरा बुझा जहर मार खा कऽ मरि जाउ। तो कैला एहन बात बजै छी? भगवान न करे कहीं अहाँके कथू हो जाए तो हम केना जीबै, हमरा बारे में न सोचै छी कनिको अहाँ। इएह तऽ अहीँके मुँह देख कऽ तऽ हम जिन्दा छी, नहि तऽ ओ घटना भेलै वएह दिन हम मरि जैतियै। हमरा तऽ एगो आरो बात के शंका मारि गेल, कथी कहू, ओ कुलक्षणी होते वहाँ से शराब पी तहु वजह से हो सके ना हो गेल होय। हाँ ये हमरो से आब बुझाय तऽ सबके नजर ही करै ला, ओहि समय में अहाँ जे हिम्मत हारि जेबै तऽ केना हम जीबै। जे बात है एहि सौतीन के हम नहीं छोड़बै, हम बदला लऽ कऽ रहबै। क्या तू केकरा पूछ के अंगना में अइले हा? सबके ताना मारल भऽ गेलै ने, तऽ आब उ एलै नमक छिड़के लए आरो। देखी फ्रूटी, एना नहीं बात, हम तोरा ताना मारल नहीं एलियो, हम जखन ते बुझलियो तोरा साथ एते बड़का घटना घटि गेलो तऽ हमरा से रहल नहीं गेलो, हम तऽ बस तोर हाल समाचार पूछे एलियो, कन बन केना छी तू? अते मगरमच्छ के आंसू नहीं बहा, अगर तोरा दिल में कनिको दया धर्म रहितो ने तऽ भगवान से दुए नहीं करती से फ्रूटी के बच्चा नुकसान भ जाए। गिरगिट जी का रंग बदली छे, गिरगिट जी का। एकरा जल्दी से अंगना से भगाओ। निकल जो अभी कहै छी तोरा। देखो हम गिरगिट नहीं छी, अहाँ सब हमरा अखन तक नहीं पहचान सकलिए जे हम कोन इंसान छियै। भले हम एहि घर से दूर रहै छियै, लेकिन हर समय अहीं सबके चिंता हमरा लागल रहे है। अहाँ सबके बारे में हम कहियो बुरा नहीं सोचली, नहीं सोचब। तो ठीक है, चल ले ना, हाल समाचार बुझ लेली ना केना की है। देखे ले आप सब चीज। तोरा तो दुख लागल हो तू कनिको, तू तो अंदर से खुश होइबे कि भले एकरा एना भ गेला। ए जही पर से अइला ना अभियो वही पर से उल्टा चल जो, बुझले? अभी तक अहाँ सबके आँखि नहीं खुजल, घर में एते बड़का घटना भ गेल आ तै पर अहाँ सब एना जरल बोली बजै छियै। आबो तऽ अहाँ सब समझू हमरा, हम गलत नहीं छी। एना जे अहाँ सब दिन राति घर में हर हर खटखट करबै तऽ केना एहि घर में खुश से रहबै, अहाँ सब शांति से रहबै। आ भगवान करे ई दिन कहियो ना आवे, हमरा तऽ बुझाइ छै इहो से बड़का घटना नहीं घर में फेर घटि जाए। ए तऽ उहे तू मनबित रहै छै कि एहि घर में घटना पर घटना घटो। ए, के केहन छै दिमाग खा केहन तोर, निकल जो हम कहै छियौ, नहि तऽ हाथ उठाए मजबूर न करो। हे एना नहीं है ई सुने वाली, एकरा ठोठरी पर हाथ धरो आंगना से बिलगाओ। कथी तक छी छोटा नोच के बड़ा करने एकरा के जोन के, के जोन जोन घूम के आइए ना, 20 दिन से समझा देले एकरा, तैयो घूम फिर के चलि अबियै आ घर में रहत कहाँ दुनिया, कहाँ के एहन कुलक्षणी हो गेल, मरबो न करी छी कहीं। उ मरतै, उ तऽ कौआ के जी खेने। रोटी गंगा जल लेके आओ। कथी करबै? जगह शुद्ध हो गेलै ओकरा अयला से। रुकू हम लऽ कऽ आबै छी। बिजली भौजी, अरे भौजी एना केला कनै छी अहाँ? आ कथी भेला से? केओ झगड़ा केलका की? नहीं ये बौआ, अहाँके बात जे नहीं मानली ना ओकरे परिणाम हमरा मिललै, एला कनै छी। अरे भौजी अहाँ घरे गेल छलिया? अहाँके कहली हम घरे नहीं जायला तैयो गेली। उ सब आदमी ठीक नहीं है, अहाँ जेहन मन के साफ छी नहीं तो उ सब एहन मन के साफ नहीं है, बुझलियै? आ कथी कहलकै ई सब से? आइ कहू तो बौआ, हम कहियो सड़पि सकै छियै जे फ्रूटी के बच्चा नुकसान भऽ जाए? हमरा ऊपर तेहन तेहन आरोप लगेलक। छै जे भेलै से तोरा कारण भेलो। तू दिन रात शराब छला हमरा बच्चा के। तू अभागिन छी, तोरा संगनी छी। हे भौजी अहाँ एते नहीं कानू, आ सब दिन से तो वो सब एहने है। आ एगो बात कहू त सब दिन एकरे सबके बारे में सोचबै कि अहाँ अपनो बारे में सोचबै? आइ एहन जान हबा अहाँ एते कनै छियै, कम से कम बच्चा के बारे में अहाँ सोचू ना। हम तो सोचलिए बौआ जाते बड़का घटना घट गेलै त हम जेबै त फ्रूटी के समझेबै बुझेबै, ओकरा बोल भरोस देबै, हिम्मत देबै। लेकिन नहीं, हमरा तो उ सब उल्टे हमरा ऊपर आरोप लगा के धक्का मार के अंगना से निकाल देलकै। एगो बात कहू तो बौआ, हम भले घर परिवार से दूर रहै छियै लेकिन हमर तऽ कर्तव्य बने है ना जाहि परिवार के बारे में हम भलाई सोचबै, नीक सोचबै। लेकिन हम कतना नीक सोचबै ना ई सब हमरा बारे में बुरे सोचते। एगो बात कहू तो भौजी, आइ तक अहाँ सबके बारे में नीक सोचलिया, भैया के बारे में अहाँ नीक सोचलिया, भौजी के बारे में नीक सोचलिया, हमरा बारे में नीक सोचलिया, अहाँ अहाँ के बारे में केओ नीक सोचल का? आइ कहू त अपन ख्याल नहीं राखब तऽ कम से कम ओहि बच्चा के ख्याल तऽ राखू ना। एते कनी छी, चुपू ना, नहीं कानू ना, टेंशन भऽ जायत एते। लुबुआ हम चाहै छी ठीक है। बाप रे बाप कते कनी भौजी, आ भौजी केना कनी देखै छी तऽ हमरो छाती फटी, मगर हम कथी कर सकै छी, हमहूँ तऽ मजबूर छी ने। इंद्रजीत भैया, हाँ इंद्रजीत भैया, हाँ आबो ने, केना काम है तोरा से? के छै? हम छियै फुलझड़ी। ए कथी कहै छियै भैया? तोरा से हमरा जरूरी बात बतियाए के छलै। ए जरूरी बात बतियाए के? हाँ अच्छा ठीक है, ले आ जबै। कथी कहै छियै? जरूरी ई बात है कि भैया ओहि दिन तोरा नहीं हम कहने छलियो से बात भैया से बतिएल हो? हाँ गे फुलझड़ी, हम तो बतिएलियो लेकिन तोर भैया कहाँ माने हो बात। आयो भैया तू कथी कहे चाहे कह त पहिने? उ एकेटा बात ई रटे हो खाली कि हमरा मर्जी के खिलाफ शादी करते कतो तो हम बुझबे कि हमरा लागी बहिन मरि गेल, ओकरा नाम से हम नकेश करा लेबै, बुझलिए? हम बहुते समझलिए बुझलिए हो की करबै, आजकल एहने दुनिया चले, एहने सिस्टम चले, लोग अपना पसंद से शादी ब्याह करे तो नीक रहे, लेकिन बात बुझा वाला नहीं हो तोहर भैया। देखो भैया हम नहीं चाहे छली कि हमर भैया के समाज में मूरी नीचा हो, हम चाहे छली कि धूमधाम से शादी करती पोठिया से, लेकिन हमर भैया चाहे उ तो हम कथी करबै कह त पहिने? देखी बौआ तू जे ई बात कहै छी तोरो सोच ठीके छलो, लेकिन तोर भैया बात नहीं बुझो। लेकिन एगो बात ध्यान धले, यदि तू पोठिया से शादी केलही तो उ तोरा कहियो नहीं अपने तो कहियो दूरा दरवाजा नहीं टपा देतो, से बात ध्यान धले। देखो भैया हमरा दूरा पर चाहे टपे दुख चाहे नहीं दुख, हमरा ओइसे मतलब नहीं, लेकिन हम पोठिया से शादी करब। आगे फुलझड़ी तोरा तो पोठिया देखऽ नहीं चाहे छलो तो फिर ई बात बीच में केना के मिललो, के मिला देलको बात? देखे तो नहीं चाहे छले हमरा पोठिया, लेकिन बात विचार मिलल कि बिजली भाभी। ए अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, तोरा इच्छा जे बुझाओ से कर, लेकिन एकेटा बात कहबो कि काल्हि के दिन में कोनो चीज के दिक्कत नहीं होबो, बुझलिए? एहि दुआरे कहै छियौ फुलझड़ी कि हमरा सब कुछ पोठिया के बारे में पता है कि एहिसे पहिने वो बिजली भाभी से कुमार में लव सब करै छलै, बुझलिए? तो से बात अपन सोच विचार के कर। देखो भैया एहन सन कोनो बात आब नहीं रह गेलै, कुमार में रहै छलै बिजली भाभी उ बात हमरो मालूम है, अब बिजली भाभी के घर परिवार भेलै ने, आब ओना उ तो नहीं करते। अच्छा ले हमरा जे तू कहने छलै पूछऽ के लागी पूछि देलियो, आब नहीं बात माने तो हम कथी कहलियै फुलझड़ी में ले जाइ छी, हमरा कुट्टी काटे के लेट भऽ रहल हेतै भैया, जा त हमहूँ जाइ छी घर। होते होते जो। लखो ने उठ खो, हरियर घास भूसा जे होइतै देखै छी घर में कोई करे वाला नहीं, तोरा कहाँ से दियौ हम घास आनि के? अभी ताले इहे खो, आटा उटा मिला के दे दै छियौ, करे वाला होतै जहिया घास तहिया भरि भरि मन घास खियाबू तोरा। खो ने आ ने खो। आ ई छौड़ी एक कहाँ चलि जाइत रहैया, घर के काम धंधा देख के एकरा माथा दुखाइ लगै छै, घरे घरे बौआइत रहैया, खाइ बेगर लटि गेलही, खैते दारो मोटैते। आयो भैया एगो बात कहता, उ काम तू नहीं कैलह? कोन काम के? आ गेल कहाँ रहले तू? हम गेल छले बाड़ी में गाछी सब पटावे गेल छलिया। आयो एगो बात कहता, बिजली भौजी घरे आयल छलिया तो तू सब एना बात केला कहलह? ओकरा बात न कहिए त आरती उतारियो कर, तोरा न मालूम दिन राति शराबित शराबित हमरा बच्चा के खा गेल तो ओहन आदमी के कथी धूप अगरबत्ती देखबै हम? बच्चा के ऊ नहीं खलके, खलके फ्रूटी भजी। आ कोनो चीज के परहेज करबे नहीं करे छलो, खाए पिए पर तो परहेज करबे नहीं करे छलो, त एना नहीं होत है। हमरा न सीखो, 9 टा के छौड़ी ले हमरा तू सिखाबे, हमरा दुनू प्राणी में झगड़ा लगावे के कोशिश करे न तो ए छौड़ी के केना हम समझाओ, बार बार चलि अबैत रही हमरा डिस्टर्ब करे। काम धंधा करबे से न होतो गे। हम तो झगड़ा नहीं लगाबै छियै, हम जे देखै छियै ने हम उहे कहै छियै। आ पहले वो हम तो कहै छलियै हँ तऽ हमर बात पर तू विश्वासे नहीं करै छला, अभियो नहीं विश्वास होइए। गे बौआ तोरा की मालूम बिजली है न एक नंबर के डाई ही डाई, एगो होइ छै डाइन एगो होइ छै डाई, तो बिजली ही डाई जेकरा घर पर ताकि देतौ ओकरा घर के बरकत जीवन में न होतौ। न देखी छै हमरा घर पर लागल हब, घर में लल्ला बिलल्ला समा गेल हब, कथू न निमन होइया हमरा घर में, आ तू अभी छै ओकरे पक्ष लेके यहाँ बोले। डाइन बिजली भौजी नहीं है, फ्रूटी भौजी है, जहिया से घर में आली ने घर के नाश विनाश कऽ के धऽ देने है। दिमाग न हो गेल, दिमाग न हमरा आगू में जे हमरा घरवाली के कहले कथू न छौड़ी हम निमन न बुझबो मारे लगू तो कोई बाप न तू यहाँ बचाबे। जो घास लगे जो घास लगे आगे काम धंधा में न सकिया आ खाए ना में एक एक छिपा खाइत घर में रहिया। कौन है तू सब मंगवाबी छी घास हम सब से टेंशन दे वाला घर में। कथी भेलै बिजली के से एना कनिते जाय है, देखिए एकदम जाय नहीं चाहे चलिए आगे वो के लिए तो कते बेइज्जती बात कर के धो देलके, धक्का मार के नसल निकाल देलके। हमरा तो कहियो भलाई धरबे नहीं करे, जकरा बारे में हम नीक सोचे छियै वे व्यक्ति हमरा बारे में खराब सोचे। बिजली ऐ किला कनी छियै? कहाँ कनी छियै? ओहिने ते देखू न आँखि हम कथी दिन पड़ि गेलै के ओहे से आंसू जाइ है, लहरबो करे आँखि। कौन की भेल? देखियो बिजली अहाँ ओते बेवकूफ नहीं हमरा बनाओ, अहाँ के आँखे कहि रहल है अहाँ कनी छी, बुझलियै? झूठ नहीं बाजू हमरा आगू में, भेल कथी से कहू न। एक बेर अहाँ हम कहि देली तऽ बात समझ में नहीं आबैया, कहै छी न हम नहीं कानै छियै, आ हमरा कानै के मन भेलै तऽ हम कानब, अहाँ रोकब हमरा कैला आ कैला पूछब। अते आसानी से बिजली बताबे वाला नहीं है, एकरा जरूर कुछो ने कुछो भेलै है, केनो कहे तो हम पूछबे करबे ने। बिजली अहाँ के हमर कसम हब, अहाँ के सच सच बतबऽ पड़त, आ नहीं बतेबे ने तो हमर मरल मुँह देखबे अहाँ। कैला अपन कसम दऽ के हमरा मजबूर करे खोजै छी से कहू तऽ। कसम नहीं दीती ने तो अहाँ बतेबे नहीं करती, आप तो अहाँ के बतबऽ पड़त ने। हर बात में कसम देना जरूरी नहीं है, कोनो बात दिलों में छुपा के आदमी के रखऽ पड़े, बुझली कि नहीं? सबके नहीं कहऽ पड़े आ सब नहीं बुझे मन के बात। नहीं अहाँ कहू, अहाँ के कही पड़त ई बात कि अहाँ के कथी भेल से। ठीक है अहाँ के सुने के हिम्मत या ना लू सुनू तो ठीक है, चल ले ना हाल समाचार पूछ लेली ना केना की है, देखे ले आप सब चीज। तोरा तो दुख लागल न हो तू कनिको, तू तो अंदर से खुश होइबे कि भले एकरा एना भ गेला, ए जही पैसा इला ना भियो वही पर से उल्टा चल जो, बुझले? अभी तक अहाँ सबके आँखि नहीं खुजल, घर में एते बड़का घटना भ गेल तो उहे तू मनाबित रहै छै कि घर में घटना पर घटना घट। ए केहन छै दिमाग खा केहन तोर, निकल जो हम कहै छियौ न तब हाथ उठाए मजबूर न कर हमरा। एकरा ठोठरी पर हाथ धरो आंगना से बिलगाओ। कथी तकी छी झोटा नोच के बड़ा करू ने एकरा। के जोन के जोन जोन अहाँ छी बड़का बेवकूफ, अहाँ कैला ओकरा आगना गेलियै से कहू तऽ? अहाँ हमरा से पूछ के गेलियै? आँय ओ सार के ओते हिम्मत है से अहाँ के बेइज्जती करत? ओहि सार के हम खुंडी खुंडी नहीं काटि देलियै ने ते हमरो नाम नहीं पोथिया, ओकरा हम देखबी छियै ने अहाँ के बेइज्जती केलक से। एहिमे ओकरा सबके कोनो गलती नहीं है, गलती है तऽ बस हमर गलती है। हम जे एहन बात सब सुनलियै तऽ हमरा से रहले नहि गेलै, हमर मन भेलै कि जाइ छी भेट लेबै ओकरा, हम बोल भरोस देबै, लेकिन नहीं उनके हमरे बात सुना के पटा देलक। अहाँ आदमी छी ती घन चक्कर छी, अहाँ के ओते बेइज्जती करी अब तैयो अहाँ अपन दिल में ओकरा सबके लागी दया धर्म रखने ही छी। आय अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।